आहा आह आइ कते टाइट से खा लेलियै बाप रे बाप पेट नहि सम्हरैया खा के जे सुतै ला मजा आबै है आहा हा हा मन होइए कि सुतले रहू स्वर्गेमे चिय लगिए बाप रे हमर कामे कथी है खेनाइ आ सुतना बहुत कमा के लबे करे है तरीके हम कतऽ जेबै कमबै ला बहुत छेबै तब खेनाइ आ सुतनाइ हमर हाँ वएह काम रहतै ने खेनाइ आ सुतनाइ कथी करै छी सुति के तऽ तोरी के सुतबै नहि तऽ कथी करबै रौ जे भी खेत पथार देखेबी तऽ नहि हेतौ हाँ तोरी के हमरा बुद्धि है तो खेत पथार देखे वाला हाँ तऽ ककरा बुद्धि होइ छै ओ तऽ लोग चोरी में बिन बिन कर फंसाई घर में सुतल छै कनिया देखा एकदम से ते तेरी के खेत में जाइ छी तऽ कोखरा धरि रहे टांग में की हमरा कोखरा के बड़ डर हिय हम खेत पथार नहि जेबो हे भगवान कोन मर्दवा चिया ने सुतल रह तोर से मुंह लगाना बेकार छौ मोगी के कमाल खोया सुतल रह भरि दिना वएह कामे छौ तोरा कोन काम छौ निर्लज्ज तोरी के जो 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 मौगी के कमाल नहि खेबै तऽ केकर कमाल खेबै मौगिए के तऽ कमाल खा के तऽ एते मोटा के कॉल भेल छियै मौगिए के कमाल खाय तऽ नीक लगे तोरी के अरे सुतऽ दे हमरा आब सुतबै तऽ उठबै एके चक्की 4 बजे साँझ के उठबै 4 बजे। 4 बजे उठबै आ जेबै बसुआरिमे ढरेबै, फेर एबै घर, फेर खेबै, फेर सुतबै। आहा। लोक के बाल बच्चा काम में एते बिजी रहै छै, खेत पथार में बिन बिन करने फिरै छै अनगुतिये से, आ हमर जे एकटा कम घातू छै, देखी ने सुतल छै केना के। हेरो रे रे, कथी भेल छौ? अनेरवा देखा सुतल छै। हे, आँय? तेरी के कथी है तेरी के, है तेरी के करै छी? देखी तऽ लोक के धिया पुता हैं भरि भरि दिन धान कमै छै, घास काटै छै हैं, आ तोरा कथी भऽ गेल छौ रौ? हैं? तो हमरा नहि हम तऽ ओ सब करल, हमरा ओ सब के बारे में नहि कह, हमरा सुतै के बारे में कह। ये खाय के बारे में कहबो? खाय के आँय? बारे में, सुतै दूटा के बारे में कहबी तऽ सब से गामे रहबो खाय में सुतै में। ये काम करे में कोढ़ी आ खाय में लोढ़ी। है तऽ आँय? खाइए ला मुँह देने है भगवान की ए खेतै नहि तऽ कथी करतै? हे रे, तऽ खेबही तऽ दूटा कामो देखो तब ने अनो पचतौ। हे गै, काम करके हमरा नहि खायल जाइ है। काम करे छी ने तऽ हमरा ठोट में धसबे ने करे है गे भैया। नहि धसै छौ, नहि धसै छौ? नहि रे। जो केहन हमर कपार में जे बदायल छला क्या ने गेलिए जानतियो जे एहन हेबे ने तब सोरिये में नून चटा के तोरा मारि देतियो। ए हे बाप रे, केहन के नून तटा के मारि देतियो। दिमाग खराब कर दै छै। ओते तरकारी आनि दै छै, तीमन आनि दै छै, आ तैयो ई मौगी जे छै हमर लटकी मौगी दिमाग खराब कर दै छै। आब एखन मेजमान एलै गा, आ ओकरो भाय बाप केहन छै, दौड़ दौड़ हमरा घर एतै। ए बाप रे, मौस खियात तऽ ई खियात, ओ खियात, जेना बाप कमा के धऽ गेल रहै छै तहिना दौड़ दौड़ एतै। आब ककरा घरे हम जाइए एखन तरकारियो आनै लए? आँय हे भगवान, बचियाई के कहै छै, किछो ने किछो घर में राखने रह, मर्जेंसी पड़तै, कोई मर मेजबानी एतौ, कोई अड़ोसिए पड़ोसिए कोई किछो मांगतौ तऽ दिहे। आ से कखनो नहि छै। निर्लज्जी के लाज शरम नहि छै। हाँ, आब की कहतै लोग? एतै तऽ नहि कहतै, था नहि छै। हे भगवान, हमरा कमाइत कमाइत हमरा देह पर खाल कारी भऽ गेल, चमड़ी और डहि गेल, आ से दुख नहि बुझै छै। जे मांगबो से दऽ देतौ मैया, हमरा खाइ ले ला ले मैया के भूख लगलै गो, जल्दी गो। बाप रे बारो, कोन दैब खुनल तोहर पेट छौ? पेट छौ कि बखारी छियौ? मैया के आँय? खा के नहि छलाउ? साग कतऽ से छलै? कनिया छलै, कनि करा कीन के लाबने बाड़ी साग नेने छलै, ओरा गेल। नीक बात जे देखी तऽ देखी जेना केना के साँझ साँझ के उपासल रहै, खाइ लए नहि भेटल रहै। गौ मैया, गौ मैया, कोन खाद उड़ के हम जनम दऽ देलियै क्या? कभी कभी खा। अरे हम कला खा फाक ने सबसे तू देखी तऽ अरे सरै कियो जरा कनि जे छौ सेहा खा ले। हमरा पेटे नहि भरैत रहैए मैया गो, हमर पेट तऽ चोट थी। कथी छियौ? इनार। इनार छियौ? मैया। हाँ। हम कथी जाइ छी कहै काम छौ? करै ले, काम करै ले जाइ छी, हमरा बेरो भेल जाइ छै। तऽ जा ने हे कनिया, एना कर ने, सबेरे चलि आबिहे। आब देखी, जेबो तब ने, सबेरे छुट्टी देतो तऽ सबेरे चलि अयबो। हे ना, सुन ना। कथी? मुर्गा के मौस लेने आबे बन। हाँ, बड़ मुँह चौक, मुर्गा के मौस लोले में छोली दे दो। हाँ, बड़ काम ने धंधा बड़ा, मुर्गा के मौस। अथी ला ले हे, मौस नहीं लाबी तऽ। कथी? टांगो मुड़ी ल ले। हाँ, सब दिन कतबो मांस माछ खाइ छी, ले ले ले। हो पचरो ल ले सरलू हो पचरो हो। अरे सब दिन जे एतेटा जी बनबै छी हैं, हमहूँ रहै छी घरमे बैठले गाय मालके एनी ओनी करै छी, आ उ कनिया असगर सब दिन साइकिल पेल के लहान जाइ छै आबै छै बेचारी, आ सब दिन तोरा ओहि कथे तोरा माछ आ मौसाइ। हे भगवान, हम बुढ़िया पागल छै सब जे कहै छलै एहने मुनसाके बेटा छी तऽ की करबै, मन जरैया तऽ कहले जाइए। एहने मुनसाके जे मौगी कमाए खो मुनसा आ ढेंग सन हो से ई हमर ना जनमल ढेंग सन भऽ गेल। ए मोटे ढेंग बताउ सन। पहलवान देखा रहबा। अरे पहलवान के जे देह देख धुरखुन सन आ काम तऽ कोनो ने कोनो ने। मने लागै छै एक पैक लगा न, कते गर्मी लेना छै। तऽ दै छी लऽ के आयल छी, ले ना मार दुनू भाई धर। कथी टेंशन कनि लै छोटे छी? पैक दे, गर्मी हाँ छै। तऽ वएह पटियाला पैक दै छियौ, ताहिसँ एक एक घंटा सुख छिना ले। ए भौजी। हाँ ये कथी कहै छियै? रुकु रुकु, कतऽ जाइ छियै? ये काम करे जाइ छी, कतऽ जेबै? कथी कहै छी कहू न। अहीँटा कते काम करबै? आ फेको भैया के कोनो काम करे सिखाबै तऽ नहि हेतै? ए कथी सिखाबै? कहैत कहैत हारि जाइ छी, खोनही से तऽ निकलै नहि छै तऽ कथी सिखतै उ? कहबै तब ने जेतै काम करे, आ कहबे ने करै छियै। ये कहै नहि छै, मैया समझै समझै हारि गेल छै, हमहूँ समझै समझै हारि जाइ छी। भैया सब दिन लेल ताहिर रहतै? देखै छियौ काकियो नहि काम करै सकै छौ। हाँ नहि सकै छै मैया, हमही टा काम करै छी, हमही काम करै छी तऽ घरके सब चीज जोड़ै छियै। आ संगे संगे ओकरो लऽ जेबै तऽ ओहो काम करतै ने। संगे एकटा तऽ खेला थारी धुआइ नहि सकै छै, हमर संगे कतऽ काम कर सकतै तऽ उ? संगे संगे कहबै चलू दुनू कोइ काम करै मिल बाँटि के तऽ एक नंबर हैत। कहै नहि छियै, आब कथी करबै, मारबै ओकरा? भौजी हाँ ये। नीक से समझा के कहू न। हाँ ये कहबै अखन, आब अखन समझा के टाइम नहि छै हमरा, हमरा लेट भेल जाइ छै, हे बौआ के दोसर दिन हेतै, हेतै, जाउ, जाउ, जाइ छी हम, बड़ी दूर छै हमरा काम करऽ। देखी ए चंदन भाई। हाँ देखी फेकुआ भैया केहन छै, असगरे भौजी के काम करे लए पड़ै छै। सदना हटियो लगल रहै छलै, आइ हटियो के दिन नहि छै, ने हटिया हमरा लग लग छै। आइ कोनो दरो दोकान रहितै तरकारी तीमन के तऽ आनि के हम आइ पका के खिया दैतियै, कहै ले कर दही आँय, आ से लगमे दरो दोकान नहि छै। हे भगवान, कही के की करियै? गौ मैया गौ, महा ठकहरबा जन सब एकोटा धान नहि नीक से कमेने छै, ओहनंग छै धानमे खर, हमरा कुछो नहि फुरैया। एक तऽ हमर पुतहु बेचारी रने बने से कमा के साइकिल पेल के जाइ छै आ कमा के पैसा लए के आबै छै, आ से ओहि जन सबके दै छै, आ ओहि जन सबके देह नहि सिहरै छै एको रत्ती, ठाढ़े आंगे घोकने जाइ छै, भागल जाइ छै, खर सुतेने जाइ छै। आ एकटा ई मुनसा जे छै इहो मुनसा तेहने छै, हे भरि दिन बैठल देहो ने बसियाइ छौ। भौजी खैनी लगबै छियै? खैनी लगबै छी, काम काज कोनो नहि छौ, चौक चौराहामे बैठ के खैनी लेटबैत रहै छी आ ताली मारैत रहै छी। एकटा हमर बेटा निकम्मा आ एकटा तू निकम्मा, हे दुनू के जोड़ आ ई नहि जाइ खैनी के जे छौ। नहि झाड़बै अनंखे तऽ खैनी बनतै? खैनी बनतै, खाली खैनिये बनेने भऽ जेतौ तऽ कथी करबै? आ खेबही से कथी? मौगिए के कमाइ नीक लगै छौ खाइ लए, जेने हमर छौड़ा तेहने तू। कथी करबै तऽ? आ बूढ़ सूढ़ भेलियै, बैठल छियै, बेटा पुतोहु कमबै छै तऽ खेबो ने करबै? खेबो ने करबै। हे बेटा पुतोहु कमै छै तऽ अपना नहि करै छै, तोरा सब ने, तोरा से हमर छौड़ा से तऽ मुँहो लगेनाइ बेकार, जो कुछो कर छी। ले ले जो। कतऽ जेबै ककरा से? अगौ काका। के छियै? हम छियै छोटुआ। अगौ छोटुआ? हाँ, हाँ। कथी कहै छी बौआ? अगौ हमर घर में मेजमान गेल छै, बुझली काका? हाँ हाँ। आ तरकारी नहि छै, कहीं तरकारी देती काका गो। हमर गप सुनबऽ बौआ? हाँ कही ने काका, सुनबै ना, तू कहबी तऽ सुनबै ना। कथी कहै छै? हाँ हम तऽ 2-4 दिन से अपने नोन भात खा के रहै छी। करबी कनिया भरि दिन खटै छै आ तब साँझ के आबै छै तऽ भात नीन्है छै, ताहि दुआरे जाइ छी साग तरकारी काटि के आ भातो चढ़ा देबै। हे रौ रौ फेकुआ रौ, कथी लए तू एना जे ढेंग लेखा पड़ल छै रौ? तू चलबो बुलबो करने खेतो पथार दिसर जो ने हैं, सुतल सुतल केना अनो पचै छै? हमरा रंग ही लगल है बड़ी कस के तऽ डिस्टर्ब करता, तू खाली सुते खुना डिस्टर्ब हे रौ करता। तऽ भरि राति चोरी करऽ जाइ छै कि चोरी करऽ गेल रहै छै? अगे हमरा नींद ये। लगे वाला बीमारी पकड़ने हेता। देखी ओहि दिना हाट से मरचाइयो लाबै लए बिसरि गेलियै, जाइ छियै बाड़िएमे छै कचका मरचाइ, कनिकरा तोड़ि लेबै आ आबि के चीर चारि के ताले भातो चढ़ा देबै। आ एकटा निकम्मा तऽ वएह सुतल छै, करबै कथी? सुतल रह निकम्मा। सुतबे नहि तऽ काकी कथी करबै? काकी गै, अगे काकी। रौ तोरी के कहाँ छै कोई घर में एगो फेकुआ भैया फेकुआ भैया के छियै हम छै एगो छोटुआ ओ कथी कहै छियै रे एगो एकटा जरूरी गप छै सुन ना कोन छै काकी कहाँ गेलौ काकी हाँ रौ काकी के कथी कहै छियै रौ हम छियै ने हमरा कही ने रौ नहीं गो काकिए से काम छै बुझली धौरे तोरे काकी आ हम के काकी के बेटा तऽ हम छियै तऽ आ कथी रौ घर में तऽ हमहूँ भेलियै ने रौ आँय? अगर से तऽ फेकुआ भैया हाँ। भेली से हम तऽ बुझल हाँ। बुझली ने लेकिन काकी रहती तऽ दोसरे गप छलै धौरे फेर तब यहाँ बात लगे हमहूँ आखिर तऽ घर बैये छियै ने रौ भाइ रौ तो कि दोसर घर के बेटा छियै हम रौ आखिर तऽ हमहूँ तऽ बेटे छियै ने तोहर काकी के हाँ अगर फेकुआ भैया हाँ, कही हमर घर में मेजमान गेल छै हाँ बुझलियै तऽ की करऽ पड़तै आ हमरा घर में तरकारी नहि छै ये तकर मतलब तरकारी लेबही तू हाँ तऽ वएह लै ला आयल छै हाँ, बुझलियै तकर मतलब इएह भेल कि तरकारी हाँ। रौ हम छियै ने रौ हम छियै ने तू जे जे लेबही से से भेटतौ हमर घर रौ फेकुआ के घर छै फेकुआ के घर फेकुआ के घर में कोनो चीज के कमी नहीं है हे तऽ हे दे ने फेकुआ भैया तऽ रौ, देखिया आ, सजमनि हैया ले ई दुनू सजमनि ले हाँ। आ तोहर मेजबान हौ ना हाँ। ई मेजबान के हाँ। तरुआ बघरुआ कर के तेल पूरी छानि के बढ़िया जखा से स्वागत करे ले ई दुनू बाँहि काख में धर हाँ। खा गो फेकुआ भैया ए हाँ, ले तो कचरी और बना के देबै हाँ, हाँ, हाँ। ले तऽ जाइ छी फेकुआ भैया ए कोनो चीज आर घटतौ हाँ। तऽ हमरा के हमर लग आबे हेतै ना हाँ भैया हेतै तो हेतै, ले जाइ छी फेकुआ हाँ, हाँ, ले हाँ तो के बाप रे फेकुआ आब तऽ हमर मेहमान तऽ खुश भऽ जेतै तरकारी करबै तरुआ करबै बघरुआ करबै मौगी कहबै ए तेलेमे छानि के दियौ वाह ले जाइ छी फेकुआ भैया ले हेतै कोनो चीज के जरूरी पड़तौ तऽ याद है फेकुआ के घर छियै फेकुआ के घर सुतै छियै आब हम जाइ छियै बाड़ीमे छलै कनि एकरा मरचाइ तोड़ि लेलियै आ चीर चारि लै छियै मर अखन के हम एकटा दूटा सजमनि राखि के गेलियै मर के लए गेलै आँय थारी हँसुआ हमर राखले छै अरे रे ठेकुआ रे रे उठ ने रौ कथी खाइ छी रे एकरा से सजमनि के लए गेलै सजमनि हँ सजमनि हम कहाँ देखलियो गे हे अखन के हम हटिया से लाबि के सजमनि राखल या गेलियै बाड़ी में कचका मरचाइ तोड़ै ले ताले बेंग गिर गेलै दूटा सजमनि हे गे तू सजमनि नहि लागली गे सजमनि तू कतऽ लाबली गौ मैया गौ अखन के हम दूटा सजमनि एकरा राखि के गेलियै हे गे। बाड़ी में पाँचो मिनट नहि जाय ला आबै ला लगलै गे हमरा। सपना आबैत ही गे सजमनि नहि देखलियो हम तऽ हरौ हम झूठ भ हम झूठ भऽ गेलियै आँय देखै छी हँसुआ चिन्है छी तू हमरा साचे साच बता फेकुआ तू केकरा देलही सजमनि भैया गो छोटुआ मोर कथी ले हौआ छै लेलटा छी छोटुआ आयल छलै अखनी तऽ ओकरा मेजबान आयल रहै तऽ कहै छलै से हमरा मेजबान आयल है साग नहि फेकुआ भैया से हमरा साग दे खमिया दऽ देलियै दुनू सजुआइ अरे बाप रे बाप हेरो हेरो चोंठा गो के कमाई खाइ वाला काटि लियो हम हैं के हम चोर के उखाड़ लियो तोहर हैं कमा के लाबे छै रो भोग मारना बदल खसुआ हैं बहुत कमेबे करै है की रे बदल खसुआ तऽ बहुत कमाई खाइ छियै गौ बाबू गौ बाबू आब एते हमर बहुरिया कन कथी जवाब देबै ले कह कह गौ मैया गौ मैया की भेलै मैया दै कथी कहबौ की भेलो ई बाजार खसुआ ने कमबै ने कतो निकमा दूटा सजमनि लाबने रहियौ काटै लए बैठलियै तऽ कहलियै मरचाइ नहि छै घरमे चलि गेलियौ बाड़ी मरचाइ लाबले देखी पाँचो मिनट नहि लगलो आ ई टिक डहुआ के छौ दुनू सजमनि खटुआ के गई ले आब खो कथी खेबा ले अपना घर में भेट नहीं से कुछ खाइला तू आब हम कहाँ कथी देखली नींद देबौ कह तेरी के कहै छै कथी नींद देबो कह आ मुर्गा के टांग लबल कै के देखी हे मुर्गा के टांग लबल जेना कमा के देने छै मुर्गा के टांग अत्ते डबल आइन देलियो अत्ते डबल तिथै तिथै के खेबै गो हां खाए ना सुथनी गो मैया कथी भेलै आइ तऽ मन भरि कहली- फसल देखै छियै आइ तऽ कहली पैसा दे तऽ पैसा उठतै पैसे न उठलै पैसो मांगली तऽ कहै छै काल्हि के दो पैसा नहि छै ये आइ तोहर पैसा नहि उठल ले आब खो मुर्गा के टांग देखी ओ दूटा सजुआइन छलै कहलियै चीर चारि के जाले हेतै बहुरिया ताले नीन के राखि दै छियै ई निकमा ठूस दै आ दही नून भात ठूसै ले। अपना कमाउ तऽ दही। तू लगाओ ककरो दै ले दही निकमा के आ नून भात अब खाइ ठुसा खा ओकरा या या औतै। कोचेत रे तोरे ने पेट भरत रहै छौ ना कोचे आय आ रह हम लोग तो भुखलो रह जेबै आ तू देखै छौ भुखले रहै कह तऽ आँय कहै छै अपन मंगनीमे चंगनी आ ताहिमे दत खींच बंगमार के जनमल अरो के छल अरो रो के छलो रो तोहर आँय रो बाप छलो वएह छोटुआ रौ जे दऽ देलही है के आँय? केला बच के पार्टनर छले हमर। पार्टनर पार्टनर जो ठीक न हुआ ओकरे घर में ओकरे बहू के खैया नीन लहा जो है छोड़ दे भात आदमी ले छोड़ दे हमहूँ चलि जाइ छी टोल दिस। जरा त हमरा कथी लगल है, हम तो 100 रुपया से लेबो चुपे चापे दुकान में चौ चौ किन के खा लेब, हमरा कथी लगे है ले, हम तो सुत लियो। रात में उठबो 8 बजे 100 रुपया से चौ चौ खेबो आ फेर सुतबो।